देखो हम लोग का क्या प्लान है, बच्चा चुराने, बच्चा चुराने। हाँ। अरे अभी कितना हो मेहनत कर लोगे ना, कुछ नहीं मिलने, कुछ नहीं होने वाला है। सबसे आसान काम है बच्चा चुराना, बच्चा चुराना, उसका सप्लाई करना और पैसा गिनना, करोड़पति बनना। हॉस्पिटल में नहीं देखते हो नर्स लोग को, हाँ, वो सबका कोई कमाई रहता है, डॉक्टर सबका कोई कमाई रहता है। देखते हो जितना बच्चा सब रहता है, अब उसको नाजायज़ समझो या कोई छोड़ के चला जाता है। बहुत डॉक्टर तो बच्चा बदल लेता है और क्या करता है, उसको सप्लाई कर देता है। कोई अपना घरे थोड़ी ले जाता है, पैसा चाहिए ना उसको, उसको तो पैसा चाहिए। हाँ। किसी को बच्चा नहीं हुआ हो। और गांव में तो हम लोग सक्सेस रहे, इस गांव में भी एक ठो कारनामा ऐसा करना है। हाँ, कम से कम 10 गो बच्चा। हाँ। लेकिन एक बार में नहीं, बेरी बेरी, ताकि लोग को शक भी ना। ठीक है, एक बार जो चोरी करेंगे तो आदमी को शक हो जाएगा, तो अपने लोग को तो पकड़ लेगा। हाँ। तो हम सोचते हैं कि इसी मोहल्ला में घुसते हैं। चलिए ना तो ठीक है, खाली ध्यान से आगे पीछे देख के कि कोई किसी का पता नहीं चलना चाहिए कि अपने लोग बच्चे चोरने वाला। हम लोग जो गेटअप बनाए हुए हैं, कोई कह सकता है कि हम लोग बच्चा चोर है? वो तो कोई नहीं सोच सकता है कभी जिंदगी। जब भी देखेंगे कोई शक के निगाह से देख रहा है कि फटाक से बोलेंगे तनी दे दीजिए ना, दे दीजिए ना। लोग सोचेगा मांगने वाली है, अब मांगेगा तो मेरा मरलहवा भीख नहीं मांगेगा तो हम काहे भीख मांगेंगे, काहे ला। ये गो बच्चा चुरा लेते हैं तो मालामाल हो जाते हैं। आज तो टारगेट है 10 गो का। ये सुनिए ना, हाँ। इतना जो धूप में जाएंगे गाँव गाँव छिछियाने के लिए क्या जरूरी है? सुनो ना, शाम में घर में जाए, शाम में जतरा अगर बन जाता है तो शाम में हमको क्या करना, लेग पीस का व्यवस्था कर देना। मेरा शरीर अब क्या है? मेरा शरीर दुबराते जा रहा है। पुआ के तरह फूला था ना। पहले नहीं देखता था, ठेला पर बैठ के हम भीख मांगते थे, देखते थे ना, तब ना हम आपसे शादी कर लिए, मतलब बच्चा चुराते थे। हाँ। हाँ। तो अब देखो, अब तो हल बुल के करते हैं। आप क्या, हाँ, क्या? अब तो अपना काम, तो लेग पीस का व्यवस्था कर देना। कोई बात नहीं, सब कुछ होगा, लेकिन होशियारी से, होशियारी से, किसी को पता नहीं चलना चाहिए। ई घर अंगना ने एते काज धंधा है, ई अति बेटा के भुटका जे है से हमरा काम न करे दै है। ये लाजो छी। एनी सुनू ना बौआ, बौआ के लू ना। की कहै छी? गई सुन, देखियो ना ई छौरा कते हरान हमरा कइले, घर अंगना ने देख छी कते लागल है, खेत पथार ल जाय के है, आम के सीजन है, आ ई छौरा ले कते हरान ई अहाँ के कला परेशान कर। देखै छी एकरा लू हरान क क के रख देने है। कल पे एकरे गैर तर सब एक ढकिया खींच के खिचलिए छला ना, सुतल छले त कहां छली छोरा सुतल से चटे उठे गेलै। अच्छा ठीक है, गोइरे के रखलिए य। अहाँ कल हम रखै छै त अहाँ नै कतौ जाय बाते बौए ल बैठल रहब हेतै। हां ठीक, त हम जाओ। ठीक है जाओ। हे हमरा बड़ अथी लगैय कपड़ा खींचे में, ई छोरा हो गई है या दूध पी से बड़े महकै है। त कल बौआ के लिए त नै करती ना, भ गेलै के के कही भ जाय, हम त कहै छली कहियो नै होय, त केना के भ गेलै से देखे न मुंह देखे की भेलौ तोर मां के केहन बात चिन्है है, कही हमर फुआ है, केहन बात बोले मम्मी तोहर, देखि एकरा हंसी लागे देखै छियै। आ देखि ना 5 महीना 4 महीना भेल जाय, अब तोरे में खियाल जाय। हां खाय ले नै दै छै त की करतै, दूधे नै होई त कथी खियैयै, दूधे नै होई है, दूध वाला के पानी दै है दूध में ध के। त लू हम जाइ छी कपड़ा लत्ता खींचे ला। ठीक है जाओ। बौआ के आते राखब, अइये नीचा में राखब, एना कर सुगवा भ जती छड़ा। ठीक है जाओ। देखै छी तोर माय कते बजे, भरि दिन चनचनाइत रहो तोर माय, तोरा गोदी नै ने लेबै कबे, हमही गोदी लै छियै ना, हमही लै छियै ना। कते बुझनुक है अपन फुआ के त चिन्हे आर मम्मी के नै चिन्हे छी, केकरा देखै छी? अच्छा मम्मी आबि जेतौ, नै देख ओने नै देख। देखी मम्मी काम करे गेलै ना, घर अंगना के काम कर रहलै, हम कऽ लै छियै की सारा काम हम कऽ लै छियै। तू एतऽ देखै छी कते काम पड़ल है घर अंगना के, तू एतऽ सुतै ठीक छै, हम बाहर लै छियै ताबे घर सुत। देखी देखी ओन्नी छोड़, एथे रह कनिए नै, हम आबै छी झाड़ू लगा कऽ खेल। कोई है? आज लगता है जतरा बना हुआ है, इसको पकड़। सुनो, हाँ पहले हल्ला कर लो, कहीं अगल बगल एक बार आवाज दिए ना, कोई रहता तो आता नहीं। क्या होगा, एक बार और कर दो। कोई है गरीब दुखिया का कुछ दे दो ना। अरे नहीं है तो काहे दिमाग लगाते रहता है। अच्छा हम कर दो। हाँ कोई है अभी भी कार आया है आपके अंगना में, कुछ भी इच्छा दे दीजिए। अरे नहीं, बाप रे बा, सब काम धंधा भ गेल। ये लाजो छी, लाजो लाजो ये देखी तो बौआ के कते काल भ गेल, काम धंधा क के एली ताले दुपहरे से बेरिया भ गेलै। आ ला न बौआ के दूध पिया दै छियै। बौआ के? हां ला न जल्दी से, घर में सुतल हा। ई हमरा आँखि लागि गेल छलै, के मेहमान के फोन आयल छलै बतियाइते बतियाइते। बौआ तऽ अहें नाम न छलै। दीदी अहाँ के आँखि लागल छल तऽ बौआ के नहि लागल छलियै अहाँ? हम कहाँ लगलै, फोन एलै तऽ हम एथे छोड़ के चल गेलै। हां बुझलियै, दूरिये पर छोड़ देलियै। हां बाप रे बा, हम तऽ कॉले पर छली तभी से, कहाँ एलियै बौआ के लिए? ठकैत होबे हमरा, झूठ बाजै छी अहाँ। सच्चे कहै छियै। ये एथे न दूरी पर धेने छलियै बौआ के। बौआ के दूरी पर धेने छल तऽ अहाँ के कहलियै राखै ला नहि, लाउ ने बौआ के पिया दै छियै। देखी बार बार बात बजे कहै छी ने, हम आँखि लागल छलै, बौआ एहिठाम छलै। यदि आइ तक तो बच्चा दूरी से बाहर ने जाय है, 2-3 महीना का बच्चा के ने गुरकल होय ने उल्टल होय है। तकली कोनो धोछा धोछी के अंगना घर में ने हम बच्चा के जाय दै छी। ये लाउ ने बच्चा के टेंशन कैला दै छी हमरा। हां दूर भौजी, हम कहै छी ने हम सुत रहल छलियै। यदि के लगलियै त बेटा के बच्चा के गय my गय चाहे ककरो अंगना में धेने होबे। ये सुनै छलियै बच्चा चोर से अभी ये चोरा के ने तन बौआ के लागलियै त बेटा बौआ छलै। ये हम कैला देखै छी बौआ के कतो ये भैया लगल त बौआ के। सुनू ना भैया त काम करे गेल है। कहै छी त भैया गदैया खाए हमरा बच्चे ने त हम खाना के काला खा ले छी। बाप रे बाप, बाप रे बा, हम नहीं दे सकै छी गै my गे। हमरा त बुझाय त केला को चल गेलै बाती जाके। कहां देखै छी कत बौआ के गदैया गई मेघ में। भौजी ये भौजी my गे, भौजी कत दांती लग गेलै। ये ई भौजी के घर में साला की आवे हो बाऊ हो बाऊ। ये भौजी भौजी ये उठू ना। ए भौजी की भेलियै? गदैया गै कथु ने सुझाया पूरा रोड पर आवाज आइ देखै छियै। ये भौजी की भेल? भैया के ठीक ठाक है ना? फोन आयल छल भैया के। भैया त ठीक है, देखी ना त काका के किछो भगले की? नहीं पप्पा के कुछो नहीं भेले हन। त भेले की? ए बौआ के त सुतेने छलियै बुझलही। हां हमरा फोन आबि गेलै तोर जीजाजी के, हम घर में चल गेलियै। आ बौआ एठाम आइए ने भौजी, तखन से खोजे हमर त कानी। गदैया गै त तोरा आर के नहीं पता कि गांव घर में बच्चा अभी चोरी होय है। हां ये फेरो बच्चा चोरी होय लगला। फेकनो काका के पोती के चोरा के लक भाग गेलै। गदैया गै फेरो चोरा लेलकी। हां ओ हमरा बेटी के चोरा लेलके। ओ भगवान गदैया गै चुप रहो, चुप रहो, हम बता दै छियै एगो बात। बात न बुझे। हम जब ना, हम जब स्कूल ला जाय छलियै, सुनू ना पहिले हम बताबै छी। हम जब स्कूल ला जाय छलियै ना त हम देखलियै एगो मौगी गाय में घुसे मांगे वाली के एगो मर्द अबै छलै ओकरा साथ में। हां ये वो ने त लगलियै। चलू ना हमरा बेटी के ताकै है, हमर बौआ के ताका चलू नै है। गदैया गदैया चुप रहो, शांत रहू, शांत रहू। चलू नै।